धीरे धीरे प्यार को बढ़ाना है, तुरंत से घर जाना है, आ साल में 3 गो बच्चा जन्माना है, तुरंत से घर जाना है। अगर जब पिलर पर घुमा रहा वह पिलर के तू उठा दली के हम खाना पीना बनबै में लागि गेलियै आ माटि कखन फूले ला देलियै। देखो आइ सब बाहर से पहिले नीप पोति लेबै कनि, आब सेहो नहि निपलियै हँ। आब कोइ बात नहि छै, खाना पीना बनि गेल छै ने। आब चैनसँ हम आङन घर बहारि कऽ आ नीप के अहाँ तकर बाद रेडी भऽ जेबै। बाप रे, हमर घरवला अबै छै परदेशसँ, जा हमरा पहिले नीपे पड़त, हमरा लेट भऽ जायत बहुत। बुझता तऽ देख हमरा निपा पोता गेल रहतै आ हमहूँ बाते करैमे कहीं कोइ अबै छै तऽ ओकरे संगे लागि जाइ छै बात करैमे। बुझ सुख साखि गेल रहतै। झुमका झुलनिया दीह, झुमका झुलनिया दीह दीह ना कर धनिया नगिनिया के ना दिलवा दीह नाय राजा सवतिनिया के ना दिलवा दीह नाय राजा सवतिनिया के ना। बाप रे, आइ हम एते खुश छी से मत पूछ। बाप रे, आइ हमर घरवला जे एतै तऽ कहतै बाप रे हमर कनिया कते काज कऽ कऽ रखने छै से नहि जान। बुझ दालि बनेलियै, भात बनेलियै, सब्जी बनेलियै आ तिलकोर सेहो छलै हमरा टाटी पर, ओ तिलकोरके तरुआ बनेलियै हँ। हमरा घरवलाके बड्ड पसन्द छै तिलकोरके तरुआ, ताहि दुआरे आलू बैगनके तरुआ बनेलियै तिलकोरके। सब कुछ तऽ कऽ देलियै। आब कनि आङन घर नीपे कऽ रहि गेल छलै, नीप पोति कऽ आ ओहिके बाद हम तैयारी भऽ कऽ रहि ई तैयारी तऽ भेले छी, ओहि लए कोइ गम नहि छै। आ ताहिके बाद हमर घरवला अयतै, बस हम एते खुश छियै जे कुछ कहिए के नहि। बाप रे, बहुते दिनके बाद हमर घरवला अबै छै, कनि 1 साल भऽ गेल छलै बाहर गेल। एतेक हमरा मोन अथी होइ छलै जे कहिया हमर घरवला अयतै, कहिया हमर घरवला। खाली फोनेसँ बात कऽ कऽ के की होइ छै, कुछो होइ छै? बुझियौ ठंडाके मौसम छै, ताहि दुआरे कहलियै हमर घरवला ठंडामे एतै ने तऽ हम बड़ खुश रहबै। बाप रे बाप, बाप रे कहाँ धरब कहाँ उसारब। बाप रे, हम घरवलाके तऽ एतेक मानबै ने से कुछ कहिए के नहि, से तऽ ककरो घरोवाली नहि मानैत हेतै तते हम घरवलाके मानै छियै। बुझलक। धीरे धीरे प्यार को बढ़ाना है, तुरंत से घर जाना है, आ साल में 3 गो बच्चा जन्माना है, तुरंत से घर जाना है। दूर जाओ, साल में 3 गो बच्चा जन्माना है। किया हम गीत गाबै छियो? अहाँके दिमाग नहि काम करे, अखने बियाह भेलै साल में 3 गो बच्चा जन्मा लू। हम अपना गांव में टोपर आनबै बच्चा जन्मामे में, बुझलियै? हाँ। 1 साल में 3-3 गो बच्चा जन्मेबै तब ने नाम हेतै। कछुआ। अहाँके बड नीक नाम होत। ई उम्र में हम 3-3 गो बच्चा जन्मा लू, इंग्लिश करते के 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 आ कोई हकतै तऽ अहाँ हिसाब करब। आइयो बोलू ना। सुनू ना, कहलियै कि हाँ। हम तऽ अहाँ से बियाह कऽ लेली हन, हाँ। लेकिन हमरा कोनो चीज के दिक्कत जे भेलै तऽ छोड़ के हम भाग जायब। जा जा देख, एहन बात हाँ। नहि कहू, बुझलियै? एहन बात कहै छी दिल पर हमरा चोट लागि जाय। आइ आगे हम शादी कऽ के आनलहुँ, आगे दुख दुखे दै लए कि सुख नहि देब अहाँके? उहे तऽ बात यऽ। हाँ। अहाँ हमरा कथी के सुख दै छी से? हम 2-3 घंटा से पैदल चल रहली हन, अहाँके तऽ कनिको माया दया लगै नहि छै। की कहू? ई नहि कि रोड में चल रहल छी तऽ एकटा ऑटो हमरा पकड़ा दू, ऑटो में बैठ के जाउ, से तऽ नहि। देखो। अहाँके तऽ पैसा बचबे के यऽ। बात सुनियौ ने। कथी कहै छी? ऑटो वाला 50-100 रुपया लए लेता, उएह रुपया से अपना आरके नाश्ता खा लेबै तऽ पेट भरि जेतै ने। दूर जाउ अहाँ, कंजूस और मालिक। कनिये दूर से रहल, पैदले चलि जेबै घरे। की ई बात अहाँ हमरा 2 घंटा आगे कहने छलियै जे कनके दूर तऽ छै, लेकिन 1 घंटा ओनाहिते बीत गेलै चलत चलत। कहावत में नहीं है, पैदल पैदल जाए तो खून दौड़े है, फुर्ती में रहे छै आदमी। जाउ अहाँ। देखिए, देखिए, हम एना जे नहि दिल्ली गुस्सा। में छलियै या तऽ कहियो नहि पैदल चलली हन। हमर मम्मी पापा जे छलै 4 चक्का गाड़ी में हमरा घुमै छलै, 4 चक्का गाड़ी में। हाँ, 4 चक्का हम घुमैत रहबै, बुझलियै? हमरा आरके गाँव शहर में पैदले चले है आदमी। रिंग जाइ छै, आब फोन उठा नहि रहल छै। देखब तऽ हमरा ओकर पर ध्यान लागल छै, बस पकड़ेलै कि नहि पकड़ेलै। हाँ। आबू, जल्दी आइए, ई बैग रखू। आबि गेलियै? हाँ। आइ तऽ फोन किया नहि उठबै छलियै एको बारी? मोबाइल रहै स्विच ऑफ तऽ केना फोन उठेबै अहाँके? आ ई कथी पहिर लेलियै माला? ई माला छियै। माला कथी लए? बियाह कऽ के मेलियै, बुझलियै? बियाह कऽ के? हाँ। मतलब कि हम अहाँके लेल देख, देख, बियाह कऽ लेलियै? बाप रे बाप। बाप रे, हम कते खुश मे छलहुँ, देखू तऽ बाप रे। हम कुछ कऽ कऽ- बात सुनू ने, आइ के खुशी लए हम बियाह केलहुँ। आगे खाना बनबै मे मेहनत लगैत रहए, हाँ। ओहि खुशी हम बियाह करि लेलहुँ, बुझलियै? कि अहाँके एको रत्ती नहि मेहनत करे पड़त, अहाँ रानी महारानी जाके सुतल रहबै बेड पर। रानी महारानी बनबै कि हम नौकरानी बन के रहबै घर में? देखा देखा के आ चढ़े मुंह देखे तोहर के मुंह देखा ना पहले बड़ा नीक छै देखियो के तोरा सारा विचार नै भेलो जे हमरा सासु बियाह क तू चलि गेली कथि कहलिए सारा नै होइ छलो कभी से अरे बोले देखा देखा ओ बाबू ओ बाबू ई अहाँ के सही क्या कहे कर बहु छी हमरा सही कहते उ ई पेलुका बो हमर छिए के बे के बे पहिलुका बहु हां ई बात अहाँ हमरा आगे किया नहीं कहलिए आगे कह दे तू तो हमरा शादी करती है ई त हमरा नौकरानी बना के रख देते घर में हम केना कर के रहबे भगवान एना नहीं गुस्सा ये देखिए एना नहीं गुस्सा कहलू कि आ गई ना गई ना आ गई छोड़ दे हट के ना सुनू नहीं है दुनू ना देखा देखा ओ बाबू ओ बाबू ओ बाबू ओ बाप ओ बा आ गई ना गई ना आ गई ना गे बाबू गे बाबू गे बाबू गे बाबू आ गए एकरा ने मारियो ना हमरा मार हम घर वाला का किया मारै छी तोहर घर वाला कैला मारबै अहाँ बचिया हम सब हम मारबै अहाँ हट के रहू आ गए आ गए आ गए गई ना गई ना ओ बाबू जा हम दुनू के घर वाला छी बोलिए हम एगो के नहीं छी दुनू के घर वाला अहाँ के बाबू हमरा साथे रहे पड़ा से कह दै छी ओकरा भगबै त गई ना गई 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 मार देते हमरा बुढ़िया गई आ गई आ गई आ गई आ गई आ गई जा बा अब एकरा बियाह कर के लिए तो भगा दिया हम बात शुरू कथि कहै छी मुँह आ बंद गए आ गए आ गए बाबू बाबू आ गए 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 एकरा ने मारिए ये आ गए आ गए आ गए आ गए आ गए बाबू बाबू गे बाबू गे आ गए आ गए एक कहलू की हां आ चल जाओ बोलिए ये हमर बहुत बड़ा आरामी छै आ आ खातिर हम मिले लाग जेबै बोलिए सस्ता मर्जी वाला हेदा वाला कर फुटा शादी के कथि गुड्डा गुड़िया के खेल समझ रहल छी गुड्डा गुड़िया के खेल ओ बाबू ओ बाबू बाबू गे बाबू गे बाबू गे बियाह बाबू कर गे लियो बाबू सुन गे तो तोरा गुड़िया के तू निकाल त से कथि गे मार गे मार दे गे मार दे बाबू ओ बाबू मारे पीटे से काम नहीं चले वाला छै आधा अहाँ के सैया आधा हमर सैया अहाँ उन्नी से मारू हम इन्नी से मारू अगे हमरे देमला चोट लगता है गे अगे सही मरते गए बाबू बाबा अगे घर चिरा गए गे मेरे घर चिरा गए गे बुटिया बहु बचा गए गे बुटिया बहु बचा गए के माय के माय के दीदी की भेलै की भेलै की भेलै कथि ला एते हल्ला भऽ रहल की ह कनिया हां दूगो बियाह करे वाला के इहे गति ना होतै हां जेहने माटी तेहने छाती केलकै देखियो ना छाती को बाप रे बाप दोसर बियाह कर लेतै नहि छलियै ओकरा कथी के काम देले जे देखियो भाग के हम छियै एहन सुंदर बहु रहते हमे दोसर करतै आ हे भसिया तू केहन छै से कर लेलियै का सब बियाह हमरा से हम नहीं करैये के जमाय जमाय गलती अहाँ के से के उ हमरा कहल के एको बेर जे हमरा आगे से बियाह भेलै हन अरे तोरा नहि छलो माल भेलै तोरा बियाह भेल छै जिंदगी के हमर ना भेलै तोरा नहि छलो गे बाबू गे बाबू अगे जब पिलर पर घुमा रहो वह पिलर के तू ढाई दली के बाबू हमरा रखबे के नहीं रखबे से तू बोल ओ बाबू ओ बाबू ओ बाबू हमर बाप ने मर जाब रखबो दुनू के गए भले नून रोटी खिएबो हम रखबो गए बाप ओ बाप आ टेंशन नहीं रखू बुझलियै? दुनू के रखबो बुझलियै देखै छै कते मार मारे छै आगे भेने मार है बढ़िया करे आगे। कहियो मार खेने छल हमरा हाथ से नहीं ये नहीं ये ते बियाह करे ते ने दुनू हाथ से मार मारलकै ये बाबू ओ हाँ, बाबू तऽ की चाहै छी ओकरा भगेबै ये अब ओकरा बियाह कऽ के आनि लेली तऽ ओकरा भगेबे केना बता तऽ ओकरा राखि लिअ बुझलियै भले नूने रोटी हेतै हम खिएबै ओकरा अच्छा आ बुझलियै हाँ। दुनू नानी दियादनी रहब मिल जुल के बुझलियै झगड़ा झुगड़ी नहि कर दुनू साथे ए साला दुआ आगे। कथि गुपचुप गुपचुप करै छै हमरा बोल नहीं कुछो नहीं कहै छियौ गे तोरा कहै छियौ गे रहतै इएह घरमे बुझली तोरा नहि भगेबो हम रे कोट फुटा मर्जी वाला हेजा वाला ई बात जे तू आगे कहने रहती रा ताते मारती रहा हम तोरा नहि बहु हमरा से गलती भऽ गेलो ए सुन ना झगड़ा नहि करू आ ओकरो रखियो एकरो रखियो जे चीज जकरा आनि के देबै जे चीज ओकरो आनि के ठीके देबै कहै छियै भौजी जे सब दिन दुनू के झगड़ा हैत हाँ अहूँ ठीक है मारि भौजी खायब जे चीज आनबै ओकरा लेल लिट्टी समोसा हाँ, तऽ दुनू के लिए ओकरा दुनू के समझा के कहि जाउ से अहूँ के जे चीज आनि के देब जे ओकरो आनि के देबै ने अहाँ रुसबै ने ऊ रुसतै दीदी से मांगि लियौ माफी बुझलियै कहलू की हाँ। जे गलती भेल हमरा से माफ कर दिअ बुझलियै हाँ। आब एहन गलती नहीं होते बुझलिए। अच्छा हाँ, माफ छौड़ा कर। मनसा ना ओना त 10 गो बियाह केने घुरे छै, कहै छै हम कुमारे छी कुमारे छी, आ छौड़ी मौगी की जाने गेलै। एहन सोचतियै रहा त हम नहीं शादी करतियै रहा बुझलिए। हाँ मिलजुल के रह बुझलिए। दीदी सुनू ना, हाँ आब कर दियौ ना माफ, राखि लू ना, नहीं तऽ अहाँ के घर वाला के ई लऽ कऽ भागि जायत कतौ ई छौड़ी, तब तब कथी करबै अहाँ, केकरा पर रहबै? से तऽ ठीके बात कहले, ई मौगी बड़ा होशियार छै, तन हमरो से ज्यादा छै चलाक, तब ना उहे हाँ। के भागि गेल हमरा घर वाला के संग। ई बात तऽ सहिए छै कि नहि तऽ छै तऽ हमर घर वाला छै ना, अगर जे ठीके में भागि जेतै तऽ हम केकरा पर एते तऽ उहे कहलियनि ग दीदी, राखि लू। जे करै छियै तऽ कहाँ से हम करब? सुनू ना, बोलू ना, कहली की हम बोलू ना, राखि लै छियै की? हाँ ठीक रहतै, एगो घर में उ रहतै एगो घर में हाँ की ठीक छै। एक दिन अहाँ लगन जेबै तऽ एक दिन ओकरा लगन जेबै की? ठीक छै, दुनू बंटवारा रहतै बुझलिए। कहली तऽ ठीके छै, चलू चलू। लेकिन गलती अहाँ के छलै ना, अहाँ के लाना कहली जे कुमारे छियै। की करिए, एगो परदेश में फसला के बात तऽ बुझै छियै। एने सुनू ना, कथी सुनू? हम कहै छी कि जे भऽ गेलै से हो दियौ, लेकिन दुनू बहिन मिल के रहबै घर में, अहाँ के कतौ नहि जाय के छै की? ये बात हम आगे से समझाबै छलियै या हाँ। आगे किया नहीं समझलियै हमर बात के अहाँ? अच्छा तऽ चलू ना, जे भऽ फालतू गेलै में से भऽ बेचारा गेलै। के तू मार मार देलियै। तऽ हमहूँ थोड़े जानलियै मार खाय के छलै तऽ खेल के चलू अहाँ चलू। घर में चलू की? की करबै, हम पटिया लगबा लेबै, चलू। चलो अहाँ सब आब कहियो नहि झगड़ा लड़ाई करब, निमन जकाँ रहब की? हम ठीक जाइ है छी भौजी। जा कते ओहि घर में अहाँ चलि जाउ। ठीक छै, जाइ छी हम।